हम चुलबुल झा आइ मधुश्रावणीक दसम दिनके कथा कहै छी। जेना अहाँ सबके पता है जे हमरा मुँहमे अखन सूजन भऽ गेल है, ताहि दुआरे कनि हम कथा लेट से अपलोड करै छी। आइ दसम दिनके कथा कहै छी, गौरीके बरियातीक स्वागत, गौरीक विवाह। मैना जब होश मे एला तब नारद आ गौरी के बेइज्जत करऽ लगली जे नारद त ठक ठगना हेबे करै, गौरी तू पहिले कहले रहले जे महादेव गौरी के चाहैत छथ, फेर कहले जे तू सेवा आ कठिन तपस्या करबे तखन महादेव संग विवाह हेतौ, भऽ जेतौ। हमरा बेटी के अपमान भेल से संसार जनलक। हम कहीं मुँह देखावे के लायक न छी। हम कहाँ जाउ, की करू, ने ने हमरा बुझाइए, ने जानी। हम त जीवते मर गेलहुँ। हमर घर चौपट भ गेल। हमर सब मनोरथ मनही मे रहि गेल। कहाँ गेल ओ सप्तऋषि आ ओकर कनियाँ अरुन्धती? अखनी जे भेटितैथ त ओकरा की न की क दितियैन। हम दोसर के की कहियै, ई सब नाच हमर बेटिये गौरी के कारण भ रहल छै। एहन सुन्दर इन्द्र, चन्द्र, दिगपाल, वरुण सबके छोड़ भिखमंगा ला तपस्या केले गे गौरी? असरफी के लूट आ तों कोयला पर थप्पा देने छे? गे गौरी तोरा आ तोरा तपस्या के धिक्कार छौ। गे गौरी तू विष खा कथिला न मर गेले? आइ चाहे किछु भ जेतै हम एहि बुढ़वा महादेव सँ अप्पन धिया के विवाह नहि करब। ब्रह्मा सब बात बुझि मैना के बुझाबे एला। महादेव सब देवता सँ पैघ छथि, मैना के कहलथिन। मैना बात एके क्षण मे काटि देलक। सबसँ पैघ रहथुन या सबसँ छोट, हम गौरी के विवाह ओकरा से न करबे। ब्रह्मा मुँह विदुआ कात भ गेली। दसो दिगपाल मैना के मनावे मे लागल छथि। अग्नि, सूर्य, वरुण, ईशान, ब्रह्मा आदि तथा शेषनाग सब मिल मैना के मनबै छथि जे महादेव से गौरी के विवाह शुभ शुभ होबय दियौ। लेकिन मैना तऽ अपन ताल पकड़ने छथि जे नहि, ओ भिखमंगा से हम अपन धिया के शादी नहि करब। मैना के समझावथिन, मैना सब मिली मैना के समझावथिन, मैना अहाँ बताह किया बनल छी? मैना कहलथिन जे जे कहे के है से कहू, लेकिन ई जुनी बाजब जे गौरी के विवाह ओहि महादेव से, कुरूप महादेव से करला, चाहे किछु भऽ जाय, हम गौरी के विवाह ओहि कुरूप महादेव संग नहि होबऽ देब, ओ बुढ़बा भिखमंगा संगे, चाहे गौरी के हमरा विष दऽ मारऽ के पड़तै या तरुआर सँ कट काटि देबै, लेकिन विवाह तऽ होए नहि देबै। तखन हिमालय मैना के समझाबऽ एलनि, मैना द्वार मैना द्वार पर के सब आयल छथि से अहाँ के बूझल है? हम महादेव के चिन्है छी, ओ त्रिलोकी नाथ छथि। अहाँ अपन जिद छोड़ विवाह सम्पन्न होबे दियौ। मैना हमहूँ मरब आ मैना कहलथिन जे हमहूँ मरब आ गौरियो के मार देबै, लेकिन विवाह तऽ होए नहि देबै। मैना कहलनि जे गौरी से छुटकारा पा मैना हिमालय के कहलथिन जे गौरी से यदि छुटकारा पावे के है तऽ छुटकारा पावे के है त घैला गर्दन में बांध डुबा दियौ, पत्थल गला में बांध बान्हि ओकरा डुबा दियौ, लेकिन विवाह न कराउ ओहि भिखमंगा संगे। तब अंत में गौरी अपने माय के बुझाबऽ गेली, माय अहाँ के मति एना केना भऽ गेल? अहाँ तऽ धर्म कर्म पर विश्वास करै छी, अहाँ महादेव के एतेक छोट किया बुझै छी? उठू हमर कन्यादान कऽ दिया। अहाँ महादेव सँ विवाह नहि करायब तऽ कोनो आन देवता सँ हम विवाह नहि करब, कुमारे रहब। हम हुनका महादेव के अपना मन मे पति मान लेने छी। तैयो मैना न मानलथिन आ मुहूर्त बीतल जाइत रहे त नारद महादेव के हाथ जोड़ कहलथिन जे हे महादेव, अपन भाभट समेटू, आब बहुत भेल, हमरा सबके तारिकासुर से निपटारा करबाउ। गौरी के देल वरदान के पूरा करू। भोलानाथ अपने रूप बदल देलथिन। नारद मैना के जा कऽ कहलथिन जे आब जाउ दामाद के देखि आउ। वैह महादेव बर के जा कऽ देखि आउ। मैना देख मैना के कहलथिन। मैना महादेव के देख मैना महादेव के देखऽ गेलनि। मैना महादेव के देखते रहि गेली। बड़ तऽ बड़ बड़ मैना मन मे सोचैत छथि, बड़ तऽ बड़ सुन्दर छथिन। मैना जेते घिनौने रहथिन ओ सब पर शर्मिंदा छथि। मैना सोचैत छथि जे ई बड़ संगे हमर गौरी के जोड़ा सही रहत। गौरी के विवाह। महादेव आजा बाजा संग हिमालय के द्वार पर एला। मैना स्त्री सब के संगे महादेव के परिछन करे एली। महादेव के रूप देखी सब मोहित भ कठपुतली जकाँ ठाढ़ भ गेली। महादेव के दर्शन से लोक अपन जीवन धन्य बुझलक। देवता सब महादेव के संग नहि छोड़लनि जे हुनका सब के शंका रहे जे महादेव कखन अपन भाभट शुरू क देता देतन से न जानी। मैना झट परिछन कऽ घर गेली जे एहन सब जे एतेक सब विवाह के लेल हमरा मनेलक तऽ हम नहि मानली आ अखन परिछन करऽ एली तऽ कोनो कोनो देवता ऋषि मुनि कतौ टोन नहि मार देवे। महादेव मारब एला। महादेव के मारब मारब पर लायल गेल। ओठंगर कूटल गेल। महादेव कोबर घर सँ गौरी के हाथ पकड़ अनलनि। ब्रह्मा सब काज मे तत्पर रहथिन। बर कनिया के आमक पल्लव के कंगना पहिरायल गेल। ऋषि ऋषि वेद पढ़ाबय लगलनि। हिमालय कन्यादान सम्पन्न केलनि। गौरी शंकर वेदी पर गेली। अग्नि के आवाहन भेल। फेरा भऽ गेल। विवाह के सब विधि सम्पन्न भेल। देवता सब कहलथिन जे हे महादेव, अहाँ जगत पिता छी आ गौरी जगत माता छथि। गौरी शंकर गौरी शंकर कुल देवता के प्रणाम कऽ भोजन से निवृत्त भऽ गौरी शंकर आज्ञा मैना आ हिमालय सँ आज्ञा मंगलनि। मैना अपन अज्ञानता लेल सब सँ क्षमा मांगल तऽ देवता सब कहलथिन जे ई लीला हमर सबके नहि छल आ नहि अहाँ के छल। ई सबटा भाभट लीला त्रिलोकीनाथे के छल। आब हमरा लोकनि के जयबाक आज्ञा दिअ।